तू बुझै छौ हां तो तोरा ये हिम्मत तो हमर कटहर आम फेंक देबो हां ईटा से मुंह के थूर देबो अखनी जे बहु नहि पहचानता तोरा कहै छै कि मुंह में दांत नहि पेट में आंत नहि आबै छथिन ई हमरा से टक्कर लेला। जाइ छी मार्केट चौक पर हेबे करतै सब्जी वाली सब, एना जाय नहि पड़तै बाजार। आ कहल कटहरे खेती घरके लोक, बाकी जो हमरा तऽ आफत खोजनी बुढ़ारियोमे चौक चौराहा पर जाउ कटहर लाउ ई लाउ उ लाउ हर चीज हम करू मरिए जायब। उफ बुढ़ारियोमे नहि चैनसँ रहऽ देनी ई सब कटहर खेती। एको गो ग्राहक नहि आबै छै, जानी केकर मुँह देख कऽ आइ उठलियै से नहि जानी। सब्जी वाली तऽ छै एतऽ बैसल। यै की भेल? सब्जी सब आई? हाँ यौ, हाँ छै, बैठू बैठू बैठू। कथी सब आई? ये सब्जी नहि बेचै छियै, अभी फल के सीजन छै, फल बेचबै कि सब्जी? तऽ घरो अंगना मे आबै छै बेचै लए कुजरनी सब। ई कटहर केना दै छियै? आँय? ई कटहर? कटहर 30 रुपए छै किलो। रे तोरी के अहाँके भावे बड़ तेज रहैया, जहिया आबै छी तहिया अहाँ जे छै ने आँय बहुत यौ, तेज बेचै छी अहाँ भाव। तऽ हमरा बुझाइया 6 महीना पर एक दिन अयबे करै छियै हमरा दोकान पर, अहाँके भाव केना तऽ पता की रहैया? करू, आ लोक आँय? सब लऽ कऽ जाइ छै तऽ हम नहि बुझै छियै कोनो कि हमरा नहि लोक कहैया की। तऽ जे मार्केट में रेट उतरै छै तऽ अहूँके ई पता होइके चाही ने जे एते जे हम भरि दिन मेहनत करै छियै, मार्केट मंगबै में छियै माल, 20 मंगबै रुपए छै छियै। कटहर। अहाँके नहि लैके यऽ तऽ जाउ, आ ज्यादा भाव नहि करू एतऽ। अना के बुझलियै? बजै छियै? अहाँ तऽ जाहि दिन अबै छी ताहि दिन हमरा झगड़े भऽ जाइए अहाँ साथे। तऽ अहाँ झगड़ा सन के मुँहे अहाँके झगड़ा। अहाँके तऽ हमरा बुझाइए कि जे अपने मुँह छुतर सन के यऽ, तेहने जेने सकल यऽ तेहने अकल यऽ। तेहने तऽ छुछुन्नर जकाँ लगितो छी अहूँ। अहाँ अच्छा, कोनो सुन्दर छी? हम नहि छी सुन्दर तऽ की अहाँके सुन्दरता हमरा आ काम छोड़ू दैया? छोड़ू हटाउ। आँय? सही रेट लगाओ एकर, ओ सब छोड़ू, ओ सब नहि सही जानै। रेट नहि, 30 रुपए छै। ठीक छै, 20 आ 3 23 रुपए दऽ दिअ। नहि। दऽ दिअ, 1 किलो 30 लेब। रुपए कटहर मिलत। आम लेबै तऽ आमो एक सए मे 1.5 किलो देम। आम अइ? तऽ मिरचाइयो छै, आम छै। सोलह सोलह आम ये। यौ निकहा आम। सड़ल अहाँ छी, सड़ल अहाँके बाप यऽ, सड़ल अहाँके दादा यऽ, हे। सड़ल अहाँके नाना यऽ। हमरा आमके अहाँके कहलहुँ सड़ल यऽ? आँय, शनिचरी के आम देखै छियै लै लए तऽ लोक लेल कटैत रहै छै, कहै नहि हाँ छै। तऽ शनिचरी वाला नीक आम देबै तऽ दिअ, ई सड़ल पाकल हम नहि लेब गनायल। हमर एगो आम नहि सड़ल छै। हमर आम तऽ देखै छै गाछ मे देख कऽ तरसैत रहै छै लोक। वएह तऽ कहै छी निकहा आम देबै ने कि एहन सड़ल पाकल लेब हम? यौ एहि आम के अहाँ सड़ल कहबै? देखियौ तऽ ई केने से सड़ल छै। हैं, देखियौ तऽ, देखियौ तऽ लाल में पियर छेद छै, लाउ तऽ देखिए। जा। पाँच छेद नहीं मारने छियै। कतऽ मारल छै? देखियौ तऽ। अहाँ झाँपि देबै तऽ हमरा आनल छी हम की? छाप दै छै। निकहा आम अहाँके अइ तऽ अहाँके देखैये पास आबैए। तऽ मोल मोलहै कऽ कऽ दऽ दिअ 1 किलो। नीक आम लेबै तऽ एक सए मे 1 1 किलो मे देब, आ नहि ई आम लेबै तऽ 1.5 किलो देब। ई सड़ल आम हम नहि लेब 1.5 किलो। चलू 10 रुपए किलो दऽ देबै तऽ दऽ दिअ 1 किलो। लगै छै कि जेना फ्री के कतौ रिलीफ मे हम बटै छियै तहन 10 रुपए तऽ दियौ, सड़ल 5 गन्हार के रुपए कते दियौ। दामे हैत? अहाँके जेबी मे रुपैआ नहि यऽ तऽ घर जाउ। पाइ तऽ हमरा अहाँके हम खरीद लेब, पाइ के बात थोड़ी ना। हमरा खरीदै ई लए सब्जी नहि हम 7 दू बेर मिनट के में जन्म खरीद लेब। पड़तै ने अहाँके। आँय, हम कोनो रोड पर के कोनो अथी नहि छियै, पाइ के आलू बात अहाँ केना प्याज कहू नहि ने? छियै जे अहाँ हमरा खरीद लेबै। पाइ के बात केना केलहुँ अहाँ? केना कर, जेकरा जेबी में नहि रुपैआ रहल ने से बेसी भाव बटा कैलक, आ जेकरा पास में पैसा रहै छै ने एक नहि सए अहाँके रुपैआ फ्रीए चलि जाइ फेंक दिअ भाव बटा बगैर केने। नहि अहाँके हम दऽ दऽ एते दूर जे हम की कहै छै समिति से उठा कऽ आनै छियै माल, गाड़ी भाड़ा दै तऽ छियै। ओकर ठीका हम लेने छी, हम गाड़ियो के भोजन भाड़ा हमही कराइ दऽ देब घर पर नहि, जा नहि, कऽ। हम फ्री के बटने फ्रीए। हाँ जे रहत दाम से ने देब। जे दाम छै 30 रुपए छै, लैके यऽ तऽ लिअ, नहि तऽ घर जाउ। ई कै किलो हेतै? ई छै 4 किलो के, आ ई छै 6 किलो के। अहाँ कहबै तऽ भऽ जेतै, हमरा तौल कऽ बताउ। ओना नहि लेब हम। कटहर हमर तौलले छै। नहि, आइ हम तौले कऽ लेब। देबै तौल नहि लेब ओना। रोज रोज अहाँ झूठे के कहि दै छी 5 किलो 6 किलो पैसा लऽ लै छी झूठे के। मर्दावा लागै छै सठिया 23 गेलै। रुपया से 1 रुपया बेसी नहि देब। तौलू तौलू वजन करू। यौ हमरा तर्जू नहि उठैया बुझलियै। हमर से पंजाब से एगो बोनबिट्टा आनि देने रहे, पी लियै, आ इएह कटहर उठबैत उठबैत कमजोर पड़ि गेल। मुँह तऽ बोने बिट्टा सन के खायल लगैया। लिअ, तैं दुआरे अहाँ उठाउ धरू ओने से। कटहर लेब तऽ हमरा जान मारियै। हाँ लिअ तर्जू पकड़ू, हम कटहर दै छी उठा कऽ, अहाँ उठायब। ए हमरा बुते नहि हैत ये। बेचारा तऽ हम अपने बूढ़ सूढ़ छी, हमरा बुते कटहर हैत? हम अपने परसौती से निकल के अयलहुँ हन, 15 दिन नहि भेल हन, एगो बेटा भेल हन। तू तोड़ के धरू। अहाँके पूरा क्रिकेट टीम बनाबऽ के प्लान में रहै छै। अहाँ सब बेटा बेटी करैत रहै छै। अहाँ सबके आते एतबे यौ, कमाइ छी, खाइ छी, कमा जन्माबै छै हमर से, जन्माबै छी बेसी। कमा के खिबै छै हमर से। आंगो रखले अहाँके पड़ै। अरे, एहिमे धरू नहि ने। अहाँके कला करेज फटैयो। हम क्रिकेट टीम ए, बनबो बाप, कि बाप। हम इंडिया के टीम बनबो कि पाकिस्तान के बनबो कि हिंदुस्तान के बनबो? हाँ, बेसी लबर लबर नहि करू। ए, हमरा बाल बच्चा देख जरल नहि करू, नहि तऽ अखनी मारि ठुनका से मुँह के भसका देब। ये सब्जी ले बनबै मार लिखाइ में एखने हमहूँ नहि छोड़ब तहन। हाँ, सब्जी लिअ ने यौ। धरू ने। हमरा घर पर अहाँके नजर रही अहाँके यौ। काहे काहे हाँ? करऽ लगै छी सब्जी? काहे, एनो काहे, एनो से काहे, पाप केनो काहे। धरू, चढ़ाउ ना। बेसी बाजल नहि करियौ हमरा लग बुढ़ौ रे। पकड़ा सरिया के, लूर ने भाषा मुंगरा भात धर। लाओ ना इम्हर। 2 किलो चढ़बा। कहाँ बुझाइ छै एहिमे वजन? हम्म। ए, नहि छियै। देखो, छै दू कि नहि? किलो एक तीन दू किलो के। 3 किलो छै ने ओने चढ़ल? हाँ, 3 किलो आँय? भेल, हाँ। 3 किलो केना भेल? उठबा तऽ। नहि उठै छै तऽ केना उठबै? देखो, अखन लते छै। 3 किलो भेल नै? 3 किलो ने, 4 किलो। ई 6 किलो के कटहर छै, 4 किलो के उ छै। हे, 3 किलो भेल, हटाउ। नहीं नहीं। हटाउ, 3 केना किलो। अहाँके कहने 3 किलो भेल? 3 किलो भेल। 6 हटाउ। किलो के हमर सिया जोख कमा देने रहे एहिमे। अहाँके सएह तऽ सब चीज कहत आ चै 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 चै। ऐसे चै ऐसे चै नहि कहबै तऽ अहाँके हे, नहि हे। लो। आँ? अहाँके नहि लो। हमर से अपना बुझाइए, कमजोर भऽ गेल हन हमर बहुत। सब चीज जोख तौल के छिटा में के दऽ जाइ छै। मुझौ छी। मुझौ साथ ही। एकरा साहब तऽ या तऽ मुँहे चढ़ेने रहत, झगड़े ऐसा कर। नहीं रहते तऽ कथी? आँ? लाबा। रुपा लगा के, रुपा लगा के अनने छियै, पूंजी फसैने छियै एहिमे। एतने बिजनेस में हम 5,000 हम रुपा खपता के फसैने किनै छियै। छियै। खपता छै हमर। नहि। अहाँके रुपा ये। नहि। रुपा। अहाँ सब ठकै छी, अहाँ सब ठकै लगलहुँ हन। हम आँय? ठकै छी? दू दूगो रुपया बेसी के दऽ के हम गेलहुँ ठकै हन। छी? आँय? तऽ एते लबर लबर अहाँ कथी लए बाजैत रहै छी यौ? अहाँ लबल लबल जगह जिसे लबल लबल जाति धेरे थप्पड़ हमहूँ देब आब। मुँहे फुला देबऽ, मुँहे फुला देबऽ अखन बुढ़ो। पंचो हमर। मुँहे फुला देबऽ हमरा। तोहन देखेबऽ, एक कटोर में हे। फसका देबऽ हम। एते कहै नहि छी, जेबी में नट दे चट मार हे चट। जनानी। ए जनानी, मुंह बंद कर के रख, नहीं तखनी अखनी फोन करबा आ चूरो देबा चिकन का थाना वाला जगह। हाथ पैर समझ के राख, बहुत ठेका चलै छै हमरा तो। अंगुरी बतेबा तू? हमरा अंगुरी बतेबा? हैं, तो हमरा अंगुरी बतेबा? आंख निकाल लेबा दुनू। एहि लए तऽ धंधा नहि चलै छै, एहि लए तऽ मुँह ठोर पर धंधा नहि चलै है छै। चलो नहीं चलो धंधा तो तोरा ठन मांगे लगल यहाँ, तोरा घर में खाए ये लगल। झगड़ा लड़ाई ले तऽ धंधा तोहर बंद भऽ गेल। हाय, धंधा हमर नहीं चले छै तऽ तोहर कमेल खाइ छै? ना, बुढ़ो बाप, बाप। तोहर कमेल खाइ छियै हम? हैं, कि हम अपन धंधा चलबै? ठीक बात नहि तऽ पेहा मुँह हुनका चलेबा आब। आय, तू हमरा की करबो? तू हमरा की करबो? है, हमर बेटी। दबाई यहाँ लऽ कऽ हुरिया दबाई। बेसी बजलहुँ हम तऽ कहै नहि छी। ई आबै छथिन 6 महीना पर एक दिन, हेतै एतगो आम खेतै, एतगो कटहर खेतै, हेतै एगो बैगन कोबी खेतै। ओहोमे सरलाहा जते हाट पर आबै छै तऽ जते है, सस्ता सब्जी है, रहल है। साँझ के आयल, सड़ल पाकल उठाइन खेनहार आइ कटहर के आँखि देखने हेतै। कटहर ला, एगो ला, ला। एगो ला कहि देलियै हन। आइ आखिरी बार तोरा चता देलियन। हमरा दोकान पर अगर एलऽ आखिरी बार हमहूँ आँखि कहि मुँह बंद कर के अइहऽ, ठीक छै? तोरो आ एक आखिरी बार हम लऽ कऽ कहि जइहऽ। देलियौ कि आइ के बाद हम कहियो नहि एबऽ तोरा दुकान पर, आ थुको जाने नहि एबऽ। नहि एबो तऽ की? हाँ। तोरा सन सन गहकी हजार आबै छै, हजार जाइ छै। ई पूरा पढ़ले अपना छौ लए तैं बिकाइ छौ। हमर सौदा, हमर सौदा रहतै ने ला। तऽ बहुते अइतै। एगो बहुते कटहर ला, कटहर ला, ला। 6 किलो छै, ला। 4 किलो लेबो कि 6 किलो लेबो? 4 किलो लेबै, ला। लाउ, उठबा। ई हाँ। ई पूरा। न छिटा रख रो। ई लेना, कटहर लेना। ई? हाँ। हाँ, आब आम केना देबै? आम कहलियै से ई 100 में 1.5 किलो देबऽ। सड़ल पाकल आम नहि हो, 1.5 किलो 2 किलो नहि। सड़ल निकहा पाकल। निकहा आम जे छ तोरा पास, ओ देबह तऽ दह। सैद गेलै एखन आ जे छै से घरे पर छै, लऽ कऽ नहि एलियै। अइया घर पर लऽ जइयै। निकहा आम घर पर? हाँ। कखन एबै जे निकहा लेने आम? रहियै से सैद गेलै। कखन एबै? सैद गेलै तऽ कोनो बात नहि, कखन एबै लेबै? साँझ में अइया लऽ जइयै। निकहा वाला भेटतै ने? हाँ। फर्स्ट क्लास एक क्वालिटी। लेकिन दुइये गो छै उ आम। हाँ, दुइये टा लेबै। हाँ, मालदह छै। हम मालदह है, दुइये टा हाँ, लेबै। ताजा ताजा छै बचल। हाँ, तऽ घर पर छै? हाँ, घरे पर छोड़ के एलियै। तऽ मिरचाइ दऽ दऽ, दू चारि टा सब्जीमे दे। हाँ, फ्री के आबै छै की? हाँ, एतने मिरचाई में हमरा 20 गो रुपा लागल रहे, दू चारि गो सब्जी में दै छै। पाइ एना लगतौ किया पाइ। करै छै? तऽ कटहर लेलियै तू मिरचाइ नहीं नहि नहीं नहीं, ई सब नहीं चलता। पाइ लगतौ, पाइ दो एकर। देबै? कटहर के पाइ तऽ देबे तो करबै पहिले ने। लावा ने कटहर के रुपैया। लावा ने मिरचाइ दूटा। नहीं हो, फ्री में आबै छै मिरचाई? तैर के खेबै। एतगो सवा छै तऽ 2 रुपया बेसी के दोकान लऽ नहि होइ छै? हाँ। ए, हुनका चलल रहा तैयो अंगुरी बर्दाश्त ना हम केलियै। बतबै के, अंगुरी ना बतबै के। अंगुरी काट लेबै, अंगुरी सब काट लेबै। उठा के फेंक देबै एकदम जंगल तू में। फेंक दखो। सब फेंक तू देबै एकदम। देखो, तू फेंक देखो। सब हम फेंक देबै। तू फेंक देखो ने तू। ज्यादा जब नहि किछु कहै छै तू तऽ तोरा बेसी भाई बजला तऽ तोरा नहि कुछ बच्चा से तू बुझै छौ? हाँ, तो तोरा ई हिम्मत तो हमर कटहर आम आ ईटा से मुंह के थूर देबो अखनी जे बहु नहि पहचानता तोरा। कहै छै कि मुंह में दांत रे पेट में आंत नहि आबै छथिन, ई हमरा से टक्कर लेला। आ केहन केहन मुनसा के तऽ जींस सरक जाइ छै हमरा देख कऽ, आ तू बूढ़ वाला हन बूढ़, तोरा छोड़ दै छियै अखनो। नहि तऽ इज्जत के साथ तू पैसा दे आ कटहर ले आ तऽ देख, ई ठीक बात नहीं छुआ आप बता तोरा की करबो। ठीक बात नहीं छै। ले ले रे बुढ़ऊ। बचाओ। तू हमरा कटहर के बोल। हुराट को मार देबो, हुराट को मार देबो तोरा। तोरा ये हिम्मत? चल चल सरिया, सरिया चल। सब सेट सेट हमर सब बांह पोता के अखनी हम टाटी वाला, फेवती वाला, हेजा वाला, मरकी वाला। त छोड़े त तू सब्जी किया खाइ छी रे? हाँ, तोरा खाए के अगर रुपया नहीं छौ तो तू कटहर के सपना देखबी, आम के सपना देखबी? हाँ, देखते कर हिम्मत कते गो आइ तक गांव के अंदर में ककरो हिम्मत ना भले जे हमरा से ऊंची आवाज में बात करते। और तोरा तोरा ई हिम्मत? जल्दी जल्दी सच सच हमर जल्दी ढौराते हैं। बूढ़ भऽ कऽ दूर गेलखिन। आइए तऽ तोरा दान के छोड़ा देबो। मौगी के हम जाइ छी माम घरे, कहबै हम माल के आए तऽ ए ए, चल रख, रख तऽ। ले दऽ देलियै हम। दे देलियै। छिटा तो, रख तऽ छिटा। घर हम कहबै हम अपना पुतोह के टीचर वाले के तो आए नहीं मारल को तो फेर ए के आए तू आए आए। भेज दिया ना, भेज दिया ना। मुरो जकाँ ना मोट। बोल, जाइ जाइ छी ने, जाइ छी ने। भेज दही ना कनी हमरा ला। ले बगल रे। चल कठो रख, एहिमे कठो रख। यो रखिए। हाँ, गिरली तू रखते के तोर बाप। आई तो अब बदला ले तू आई। सब ना बदला जो ना, भेज दी। ले, ले, एक दऽ पटका देलियौ। में ना दऽ देलियौ, जाइ। ए ए, पाला पाला कठो। कथी के पाइ देबै? कठो लै छै, पाला पाला। नहीं ले बोले जाइ हम हम बेटला। नहीं लेबै तऽ हम बेटला। हम टाइम के पास कर। हाँ, चल। जाइ हम को हरामी तैं रे। चार कुत्ता तू पानी दिल ना के पानी मन बगला रे। हाँ, मुड़ी माछ राते ने कतन से मोर जरे त हेजा वाला मुर्गी वाला आबि गेलै आ तखन से हमरा माथा के खा गेल। बक आ मूड हमर आब भऽ गेल। दोकान लगा कऽ छोड़ि दै छियै, जाइ छियै छौरी के कहबै जो ता चलै है दोकान। सनका कऽ हमरा छोड़ि देलक।